तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। बहुत कोई कहै छी कि अहाँके होटल के की नाम यऽ। आइ हम अहाँ सबके बता रहल छी अपन होटल के नाम, श्री राम जानकी होटल, मिर्जापुर चौक, देवकुली, दरभंगा, प्रोप्राइटर जगदीश सहनी। तो यहाँ पर अहाँ सवेर के टाइम में कचौड़ी, सब्जी, सत्तू, चाय के आनंद ल सकै छी। आ एतबे नहि, शाम के समय में लिट्टी, समोसा, ब्रेड चॉप, आलू चॉप, बैगन चॉप, कचरी, बड़ी, भूजा के सेहो आनंद ल सकै छी। कोल्ड ड्रिंक के व्यवस्था सेहो छै। तो बुझि गेलियै, मिर्जापुर चौक, देवकुली, दरभंगा। अहाँ सब आके आ सब कुछ के आनंद ल सकै छी। तो देख सकै छियै यहाँ पर दूर से देखे में अलगे नजारा छै हमर दुकान के। अहाँ सब देख सकै छियै यहाँ पर ही कस्टमर सब यहाँ पर ही बैसल ये। तो हम सोचली कि किया नहीं कनी अपन दुकान के वीडियो बना लू। सब कोई कहैया अहाँ अपन दुकान के प्रमोशन करबे नहीं करै छियै, तो सोचली किया नहीं कनी अपनो दुकान के वीडियो बना के अहाँ सबके दिखा दू। लेकिन बहुत कोई कहै छल कि अहाँ तो अपन दुकान के वीडियो बनेबे नहीं करै छी। तो देख सकै छियै यहाँ पर ही सब कोई बैसल ये आ दूर से देखे में तो अलगे नजारा छै। देख सकै छियै सामने में जते चीज छै सब हमरे छै। बुझि गेलियै, ई बगल में मंदिर छै, श्री राम जानकी मंदिर, मिर्जापुर चौक, देवकुली, दरभंगा। तो जरूर आओ।